हमरा मोदी सनके बना दिअ। बियाह भऽ गेल छौ? हँ हँ, दूटा बच्चो अछि। कनियाँके छोड़लहुन? नहि नहि, संगे रखने छियनि, एको दिन नहि छोड़ै छियनि। बूढ़ी कहाँ के बियाहो करबो, कनियो संगे रखबो, बच्चो जनमेबो आ मोदियो संगे बनबो, से केना हेतौ? राख। काका, एकटा प्रश्न पुछियौ? पूछ। हमरा बाबा के 900 गाय आ राति चराय दिन कतऽ जाय? पहिने तू एकटा गप बता, तोहर बाबा के गाय राइते में क्या चरऽ लए जाइ छौ? ककरो अनकर जिरात चरबै छौ की? काका, तू तऽ गप घुमा देलहक। एकटा प्रश्न आओर पुछियौ? बाजि ले, कऽ ले मनोरथ पूरा। कोन एहन काज छै जे हमर माय एक दिन केलकै आ हमर बाबू सब दिन करै छै? तोहर माय बियाह कऽ एलो तऽ तोहर बाबूके एक दिन कपड़ा धोलको आ तोहर बाप 20 सालसँ तोहर मायके साड़ी धो रहल छौ। रे छोरा, 8 के आधा कते हेतै? ठाढ़े ठाढ़ कटबै कि सुता कऽ कटबै? मतलब? नहि, ई कहलहुँ हेँ, ठाढ़े ठाढ़ कटबै तऽ एकटा 3 हेतै, एकटा 6 हेतै आ सुता कऽ कटबै तऽ 2टा 0 हेतै। धिया पुता पर हरदम धौंस देखेनाइ सेहो बढ़िआँ नहि होइ छै। बाप बेटा सब, रे कंप्यूटर के पासवर्ड बता। पप्पा लाउ, हम टाइप कऽ दै छी। अरे तू बता, हम टाइप कऽ लेब। पप्पा लाउ ने, टाइप कऽ दै छी। पप्पा, अहाँसँ गलती भऽ जायत किछु, मारबो से दू थपड़ाक ने, गलती भऽ जायत। अरे हम मूर्ख चपाट छी? जल्दी बता। पप्पा मिश्राइन आंटीके आँखि मारै छथिन एट the rate मकान नंबर 311। आदमीके एकटा फितरत होइ छै, ओकर जाहि अङ्गमे प्रॉब्लम रहत ओकरा होइ छै हमर इएह बड्ड नीक अछि। एकटा गंजा आदमी कनियाँसँ, हयै केहन लागि रहल छी? आ रहऽ दियौ। अरे नहि नहि, बताउ ने। अरे रहऽ नहि दियौ, हे सप्पत, बताउ ने केहन लगै छी? केहन लागब? लागै छी जेना फाटल पैताबामे सँ अंगूठा देखाइत हुए। प्रपोज, प्रेम प्रस्ताव। शहरक लड़का, कोनो लड़की पसन्द आबि गेलै, केना प्रपोज करै छै? Hi baby, are you free? No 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 no, I am engaged. 3 आदमी लाइन में लगे हुए हैं, चाहो तुम भी लाइन में लग जाओ। गामक लड़का, अगई सिनेमा देख चलबै? सरधुआ सराधे कऽ देबो। माय गए, देखी तऽ की कहैया, सिनेमा देख चलबै? बजर खसुआ आइ गेल तऽ ढारि देब। तावत ओकर मायके अन्दरसँ आवाज अबै छै, संतोषी माता लागल छै तऽ हमहूँ चलब संगे। मैथिल कनियाँसँ कतबो परेशान होथि, ओ तलाक लेल नहि सोचि सकै छथि, संस्कारेमे ने छनि। 7 जन्मके रिश्ता स्वर्गसँ बनि कऽ आयल छनि। कखनो धोखोमे बापके कहलखिन, बाबू हमरा नहि बनऽवला अछि, हम तलाक चाहै छियै कनियाँसँ, बाप जूता उठेलक सीधा, मारब खच रहबे, दू अक्षर पढ़ला नहि आ अंग्रेज बनऽ चलला। अरे तोरा मायसँ हम निमाहै छी कि नहि निमाहै छी? बेचारा माय लग जाकऽ बाजल, गै, हम एहि कनियासँ तलाक लेबो। एहनो केओ बाजए? लोक सुनतऽ तऽ की कहतऽ? सभक घरमे एहिना होइ छै। हम तोरा बापके 3 दिनसँ खाना नहि देलियनि हेँ, ओकर अथी मुँहो मलान बुझाइ छौ? ओहि मैथिलके कतहु नहि चललै, मुदा मैथिल धस जवाबमे पाछा नहि रहै छै। धरती हो आ कि स्वर्ग, मरला पहुँच गेला यमराज लग। पुण्य कयल छलनि। यमराज कहलखिन, मैथिल, अहाँके स्वागत है स्वर्गमे। आशा करै छी एतऽ अहाँके कोनो दुख तकलीफ नहि हैत, जे चाहब सब किछु भेटत। मैथिल, ठीक छै, तऽ ओहि आदमीके बजाउ जे हमर रिश्ता 7 जन्म लए लिखने छलए। यमराज आदेश देलखिन। तुरंत एकटा यमदूत आयल। सार, काटि देबो, नहि तऽ एखन हमर रिश्ता खतम कर।